नमस्कार। की हाल समाचार? आशा करै छी अहाँ सब गोटे बढ़िया हैब। हम अहाँ सबके फेर से एक बेर स्वागत करै छी अहाँ सबके अपन YouTube channel next gen computer and EDU tech में। आब एहि चैनल के माध्यम से न सिर्फ कंप्यूटर शिक्षा मैथिली में सिखबाक भेटत, संगहि शिक्षा क्षेत्रक जतेक भी खबर छै सेहो आब एहि चैनल के माध्यम से अहाँ सबके जानबाक लेल भेटत। तें पहिल बेर अगर ई चैनल पर अहाँ एलहुँ हैं तऽ एखने हमर channel next gen computer and EDU tech के जाकऽ सब्सक्राइब कऽ दियौ और संगहि जे छै से बगलमे बेल आइकन सेहो छै, ओकरो प्रेस कऽ देबै। बेल आइकनसँ की हेतै जे भी वीडियो अपलोड हेतै चैनलके माध्यमसँ ओ सबसँ पहिले अहाँ तक पहुँच जायत। तऽ आउ बिना कोनो समय गवेने हमसब चर्चा करै छी जे आजुक विषय की छै। तऽ आजुक जे विषय छै ओ छै मैट्रिकमे हमसब स्क्रूटनीके फॉर्म केना फिलअप करबै। कियाकि हमसब जनै छियै जे मैट्रिकके रिजल्ट तऽ एहिबेर बहुत सुन्दर एलै, मुदा किछु विद्यार्थीके किछु विषयमे बहुत कम नंबर एलै। तऽ ओ विद्यार्थीके घबरेबाक कोनो जरूरत नहि छै। ओ विद्यार्थी जे छै से स्क्रूटनी फॉर्मके माध्यमसँ ओहि कॉपीके जे छै से फेरसँ रीचेक करवा कऽ नंबरके बढ़वा सकै छथि। तऽ आउ आइ जे छै से हमसब देखै छी जे केना स्क्रूटनीके फॉर्म फिलअप करबै। पहिने हमसब मोबाइलमे क्रोम ब्राउजर खोलि कऽ W W W dot scrutiny dot Bihar board online dot com के जे छै से खोलि लेबै। खोललाके बाद ई पेज नजर आयत। एहिमे सबसँ नीचा लिखल छै अप्लाई फॉर स्क्रूटनी, ओहिपर क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै ई पेज नजर आयत जे अहाँ सबके देखाइत हैत। ओहि पेजमे सबसँ पहिले बोर्ड छै, ओहिमे किछु नहि करऽके छै। ओहिके बाद एग्जाम ईयर छै, ओहोमे किछु नहि करऽके छै। ओहिके बाद एग्जाम टाइप छै, ओहोमे किछु नहि करऽके छै। ओहिके बाद छै रोल कोड, रोल कोड भरि देबै। रोल नंबर, रोल नंबर भरि देबै। ओहिके बाद छै डेट ऑफ बर्थ, ओहिमे जन्मतिथि भरि देबै। ओहिके बाद छै स्टूडेंट नेम, ओहिमे नाम भरि देबै। ओहिके बाद छै यूजर नेम आ पासवर्ड, ओहो दुनू जे छै भरि देबै। चलू सबसँ पहिले भरनाइ स्टार्ट करै छी। सबसँ पहिले रोल कोड भरि देलियै। ओहिके बाद जे छै से रोल नंबर आबि जेबै। एडमिट कार्डमे सँ देख लेबै कि कते रोल नंबर छै। तऽ रोल नंबर जे छै से हमसब एडमिट कार्डसँ देख कऽ ओहिके बाद बढ़िआँसँ भरि लेबै। गलती हैत तऽ फेर प्रॉब्लम हैत। ओहिके बाद आबि जेबै नीचा, ओहिमे जे छै से डेट ऑफ बर्थ छै। डेट ऑफ बर्थ पर जखन क्लिक करबै तऽ एहि तरहके पेज आयत। सबसँ पहिले 2023 पर चलि जेबै। एहिपर क्लिक कऽ कऽ अहाँके जे साल अइ, जन्म साल, ओ सबसँ पहिले सेलेक्ट कऽ लेबै। स्क्रॉल कऽ कऽ नीचा करबै तऽ आबि जायत। स्क्रॉल कऽ कऽ ओहिके बाद जे छै से अहाँ मंथ सेलेक्ट कऽ लेबै, कोन महीनामे जन्म अछि ओहो पर जे छै से बटन छै, ओहिपर क्लिक कऽ कऽ मंथ सेलेक्ट कऽ लेबै। ओहिके बाद कोन दिन छै ओहिपर क्लिक कऽ कऽ नीचा सेट छै, सेट पर जे छै से क्लिक कऽ देबै। ओहिके बाद जे छै से लिखल छै स्टूडेंट नेम। स्टूडेंट नेममे जे छै से ध्यान रखबै जे गलती नहि हेबाक चाही। जे विद्यार्थीके नाम छै एडमिट कार्ड पर वएह नाम हेबाक चाही। तऽ स्टूडेंट नेममे जे छै से विद्यार्थीके नाम जे भी छै ओ हमसब जे छै से टाइप कऽ देबै। बढ़िआँसँ नामके जे छै से टाइप करबै, गलती करबै तऽ फेर दिक्कत हैत। ताहि दुआरे जे एडमिट कार्ड पर नाम छै वएह नाम जे छै से टाइप कऽ देबै। ओहिके बाद एबै यूजर नेममे। यूजर नेममे एगो चीज ध्यान राखऽके छै जे नामके साथ जे छै से ओहिमे कोनो संख्या सेहो हेबाक चाही। चाहे अहाँ डेट ऑफ बर्थ डालि दियौ चाहे किछु आओर, मगर अहाँ ओहिमे संख्या सेहो हेबाक चाही। यूजर नेम जे छै से हमेशा यूनिक रहबाक चाही। यूनिकके मतलब अलग रहबाक चाही। जेना कोनो नाम छै तऽ नाम आओर जन्मतिथि या फेर बीचमे आओर कोनो चीज जे छै से अहाँ ओहिमे जोड़ि सकै छियै। जेना सोनू कुमार नाम छै तऽ हमसब देबै सोनू डी वी जी 2007। आब आबि जाउ पासवर्डमे। पासवर्डमे एगो चीज ध्यान राखऽके छै, पासवर्डमे कमसँ कम एगो बड़का अक्षर, कमसँ कम एगो छोटका अक्षर, कमसँ कम एगो जे छै से स्पेशल अक्षर आओर कमसँ कम एगो संख्या। जेना सोनू @123, एहिमे जे छै से एस जे छै से कैपिटल लेटरमे रहतै। आब आबि जाउ नीचा, री इंटर पासवर्ड छै, ओहिमे जएह पासवर्ड हमसब ऊपरमे डललियै हन वएह पासवर्ड सेम टू सेम जे छै से हमसब नीचामे डालि देबै आ रजिस्टर पर क्लिक कऽ देबै। रजिस्टर पर क्लिक केलाके बाद अप्लाई फॉर स्क्रूटनी देखायत, ओहिपर जे छै हमसब क्लिक कऽ देबै। क्लिक केलाके बाद जे छै से अहाँके स्क्रूटनीके लेल ऑनलाइन आवेदन प्रारम्भ भऽ जायत। क्लिक करै छी, ओहिमे आब सबसँ पहिले देख लेब ऊपर अपन roll code, roll number check कऽ लेबै, फेर स्टूडेंट नेम चेक कऽ लेबै, फेर मदर्स नेम चेक कऽ लेबै, फेर फादर्स नेम चेक कऽ लेबै। सब अहीँके नामसँ रहत, ई एकदम चेक केनाइ जरूरी छै। ओहिके बाद नीचा आबि जेबै, ओहिके बाद अहाँके जे सब्जेक्टमे जतेक नंबर अछि से अहाँके देखाइ पड़त। ओहिमे जे छै से हमसब देख लेबै जे कोनमे हमरा सबसँ कम नंबर अइ जाहिमे हमरा स्क्रूटनी करऽके छै। तऽ स्क्रूटनी करऽके बला जे छै से जे सब्जेक्ट छै ओहिमे हमसब सेलेक्ट कऽ लेबै आ देखैत देखबै जे लाल पट्टी देखाइत हैत जाहिपर लिखल हैत not applied, जाहिपर अप्लाई करऽके छै ओहिपर क्लिक कऽ देबै तऽ अप्लाइड भऽ जायत। ओहिके बाद नीचाँमे देखबै अमाउंट पेड जे छै से 120 रुपैआ पर सब्जेक्ट जे छै से अपने आप आबि जायत। जए गो सब्जेक्टमे अहाँके करऽके अइ सब पर जे छै से क्लिक कऽ देबै, अप्लाइड अप्लाइड भऽ जायत आओर नीचाँमे जे छै से अहाँके अमाउंट सेहो जे छै से देखायत। तऽ एहिमे 2 सब्जेक्ट केलियै तऽ 2 सब्जेक्टके कतेक छै, 240 रुपैआ भऽ गेलै। 240 रुपैआके बाद हमसब जे छै नीचाँ सबमिट पर क्लिक करबै तऽ अहाँके जे छै से ई वला ऑप्शन देखाइ देत। एहि ऑप्शनमे अहाँ सब जे छै से पैसा जमा करऽवला ई ऑप्शन छै। तऽ एहिमे जे छै से अहाँके देखा जायत कार्डसँ आओर नेट बैंकिंगसँ, मतलब कि अहाँके पास ATM card अइ तऽ ATM कार्डसँ सेहो जे छै से अहाँ सब पाइ जमा कऽ सकै छियै। क्लिक केलाके बाद जे छै से आब अहाँके देखाइत हैत ओहिमे लिखल छै इंटर कार्ड डिटेल्स। अहाँके जे छै से जे भी ATM के कार्ड नंबर अइ से डालि देबै। ओहिके बाद कार्ड होल्डर नेम, जे ATM पर नाम लिखल छै से डालि देबै। ओहिके बाद लिखल हेतै एक्सपायरी डेट, ओ जे छै से एहिमे डालि देबै। ओहिके बाद पाछू करबै तऽ एगो लिखल हैत CVV, 3 अंकके हैत, से डालि देबै। से डाललाके बाद जे छै प्रोसीड टू पे पर क्लिक करबै। क्लिक केलाके बाद जे छै से अहाँके मोबाइल पर जे छै रजिस्टर्ड मोबाइल पर एगो OTP आयत, ओ OTP डालि कऽ आ सबमिट कऽ देबै। सबमिट केलाके बाद जे छै से अहाँके स्क्रूटनीके फॉर्म जे छै से फिलअप भऽ जायत। आओर एगो चीज ध्यान राखब, या तऽ फॉर्म अपने भरि लेब, नहि तऽ जिनका पूरा जानकारी होय तिनकेसँ फॉर्म फिलअप करायब। वीडियो केहन लागल से कमेंट बॉक्समे अवश्य लिखी। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। पहिल बेर हमर चैनल पर एलहुँ हेँ तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै आओर बेलके घंटी सेहो बजा देबै। जय मिथिला, जय मैथिली।